खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एकमुख मुख्य समाचार। सिंडिकेट प्रणाली खारिजी के मांग करैत स्थानीय नागरिक तथा क्लबक युवा सब द्वारा जनकपुरक रामानंद तथा पिराड़ी चौक पर 5 बजे चक्का जाम। गोरखा में बस दुर्घटना 7 गोटे के मृत्यु। सरकार निर्माण में सहमति जुटावा माओवादी आ कांग्रेस बीच विमर्श शुरू आ निर्धारित मापदंड अनुसार नाला निर्माणक मांग करैत स्थानीय वासी सब द्वारा जनकपुरक बंसी चौक पर 5 घंटा चक्का जाम। नव सरकार गठन करबा लेल सहमति जुटाबक उद्देश्य सँ माओवादी आ कांग्रेस शीर्ष नेता सब बीच आइ भेल बैसार सेहो बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। बैसार में दुनू दल सहमति सरकार में अपन अपन नेतृत्वक दावा कयला के बाद कोनो निष्कर्ष नहि आबि सकल अछि। बैसार में माओवादी राष्ट्रीय सहमतिक सरकारक नेतृत्व करक अडान रखने छल त कांग्रेसक नेता सब शांति प्रक्रिया निष्कर्ष में नहि पहुंच धरि अपन पार्टीक नेतृत्व में सरकार गठन करक अडान रखने बुझबा में आयल अछि। दुनू पक्ष अपन अपन नेतृत्व में सरकार बनाबक अडान रखला के कारणे बैसार सँ कोनो निष्कर्ष नहि आबि सकल माओवादी उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। कांग्रेसक नेता रामशरण महत सेहो शांति प्रक्रिया पूरा नहि होबय धरि कांग्रेस सरकारक नेतृत्व के लेल अडान रखने बतौलनि अछि। आजुक बैसार में सहमति नहि भऽ सकला के बाद काल्हि फेर दल सब बीच द्विपक्षीय आ त्रिपक्षीय बैसार कऽ सरकारक नेतृत्व के विषय में सहमति करक दल सब बीच निर्णय भेल बुझबा में आयल अछि। सिंडिकेट प्रणाली खारिजी के मांग करैत जनकपुरक विभिन्न क्लब आ नागरिक समाज आइ रामानंद चौक आ पिराड़ी चौक पर साँझ में 5 बजे से चक्का जाम केने अछि। जनकपुर बस व्यवसायी संघ द्वारा जनकपुर से काठमांडू चलयवला बस में सिंडिकेट प्रणाली लगाओल गेला से सर्वसाधारण अपना इच्छा अनुसारक बस से यात्रा कर नहि सकि रहल विरोध में नागरिक समाज रामानंद युवा क्लब आ नर्सिंग यूथ क्लब रामानंद चौक आ पिराड़ी चौक पर चक्का जाम केने अछि। एहिसँ पहिने काल्हि आ परसू सेहो ओ सब साँझ में चक्का जाम केने छल। चक्का जामक कारणे जनकपुर ढलकेवर सड़क खंड में चलयवला सवारी साधन सबके रामानंद चौक पर आ पिराड़ी चौक पर लाइन लागल अछि। एहिसँ पहिने बस व्यवसायिक प्रतिनिधि एवं नागरिक समाज बीच विगत 6 गते जिला प्रशासन कार्यालय धनुषा में सम्पन्न वार्ता में सिंडिकेट प्रणाली समाप्त करक सहमति भेला के बादो सिंडिकेट प्रणाली समाप्त होबय नहि सकल अछि। रात्रि बस सभक टिकट काउंटर बस स्टैंड सहित अन्य स्थान पर सेहो राखक नागरिक समाज आ क्लब सभक अडान पर बस व्यवसायी आपत्ति जनौने छल। तहिना सिंडिकेट तोड़ि कऽ जनकपुर से काठमांडू चलयवला 3टा बस काल्हि अपने काउंटर से टिकट बुकिंग कयलक अछि। तहिना आइयो ओ सब अपने काउंटर से टिकट बुकिंग कऽ गेल अछि बुझबा में आयल अछि। गोरखा के तापले स्थित श्याम बाजार नजदीक बस दुर्घटना में पड़ि 7 गोटे के मृत्यु भेल अछि। सदरमुकाम गोरखा बाजार से यात्री लग घ्याम्पे साला तरफ जा रहल ना 2 ख 7251 नंबर के बस दुर्घटनाग्रस्त भेल अछि। बस करीब 200 मीटर नीचा खसल बताओल गेल अछि। बस में सवार यात्री के संख्या यकीन होबय नहि सकल अछि त प्राय सब यात्रु घायल भेल पुलिस जनौलक अछि। यूरोपियन यूनियन नेपाल के करीब 6 अरब रुपया के सहयोग कयलक अछि। सहयोग संबंधी समझौता में नेपाल सरकार आ यूरोपियन यूनियन के टोली बीच आइ परराष्ट्र मंत्रालय में हस्ताक्षर भेल अछि। सहयोगक रकम शिक्षा, व्यापार तथा आर्थिक क्षमता अभिवृद्धि आ शांति तथा स्थायित्व के लेल खर्च करय पड़त यूरोपियन यूनियन जनौलक अछि। सहयोग के रकम सन् 2011 से लऽ कऽ सन् 2013 धरि खर्च भऽ जेबाक चाही बताओल गेल अछि। मैथिली ब्राह्मण समाज जनकपुर आई पुस्तक विमोचन तथा शपथ ग्रहण कार्यक्रम सम्पन्न कयलक अछि। सूर्यकांत झाक प्रमुख अतिथि तथा सुदिष्ट नारायण झाक अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में कार्यक्रम प्रमुख अतिथि झा मैथिली ब्राह्मणक तथ्यांक नामक पुस्तक विमोचन कयलनि अछि। एहिना कार्यक्रम में समाज द्वारा विभिन्न जिला में गठित समितिक पदाधिकारी सबके शपथ ग्रहण कराओल गेल समाजक केन्द्रीय अध्यक्ष पवन झा जानकारी देलनि अछि। कार्यक्रम में कविताक माध्यम से काशीकांत झा स्वागत मंतव्य रखने छलथि। पंडित जय नारायण स्वस्तिक वाचन आ स्मृति झा गोसाउनी गीत गाउने छली। तहिना कार्यक्रम में सब गोटे ठार भ गायत्री मंत्र उच्चारण सेहो केने छलै त विशिष्ट व्यक्ति सबके पाग पहिरा क आ दोसल्ला ओढ़ा क सम्मान कयल गेल छलनि। कार्यक्रम में केन्द्रीय समिति सहित महोत्तरी, उदयपुर सहितक विभिन्न जिला में गठित समाजक तदर्थ समिति, मैथिली ब्राह्मण समाज, युवा, महिला तथा बुद्धिजीवी सहितक समितिक पदाधिकारी, पत्रकार तथा ब्राह्मण समाजक विशिष्ट व्यक्ति सबके उपस्थिति छलनि। निर्धारित मापदण्ड अनुसार नाला निर्माण करक मांग करैत जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 9 स्थानीय वासी सब बंसी चौक पर करीब 5 घंटा चक्काजाम कयलक अछि। किछु व्यक्ति घरक आगा नगरपालिका नाला निर्माणक मापदण्ड पूरा करबा में भेदभावक नीति अपना रहल कहैत स्थानीय वासी सब मिल्स एरिया पिराड़ी चौक सड़क खंडक बंसी चौक पर भिनसर 8 बजे से करीब 1 बजे धरि चक्काजाम कयलक अछि। स्थानीय वासी सभक चक्काजामक कारण ओहि सड़क खंडक यातायातक आवागमन बाधित भेल छल। 50 फीट पर नाला निर्माण करक निर्णय अनुसार ओहि सड़क खंडक 4 व्यक्तिक घरक आगा नगरपालिका मात्र 45 फीट पर नाला निर्माण कर रहल स्थानीय वासी सभक आरोप अछि। ओहि क्षेत्रक अन्य घरक आगा 50 फीटक मापदण्ड अनुसार घर तोड़ि क नाला निर्माण कयल जा रहल, मुदा 4टा घरक आगा मात्र 45 फीट के मापदण्ड अपनाओल गेल स्थानीय वासी जनौलक अछि। एहि विषय में नगरपालिका प्रमुख सहित प्रावाधिक के जानकारी करौला के बादो नगरपालिका कोनो सुनवाई नहि केने स्थानीय वासी आरोप लगौलक अछि। 50 फीटक मापदण्ड नहि अपनाबऽ धरि नाला निर्माणक काज आगू नहि बढ़ा देबाक स्थानीय वासी अडान रखने अछि। सवारी दुर्घटना में गिरफ्तार केने चालक के रिहाईक मांग करैत यातायात व्यवसायी सब अनिश्चितकालीन मेची आ कोशी अंचल बंदक आह्वान कयलक अछि। बंदक कारण भोरे से पूर्वी नेपालक जनजीवन प्रभावित भेल अछि। बंद से लंबा तथा छोट दूरी के यातायातक साधन संचालन होबय नहि सकल अछि त यात्री सब बीच बाट में अलपत्र पड़ल अछि। बंद के अवज्ञा केने कहैत प्रदर्शनकारी सब मोरंग के बलिया में 3टा सवारी साधन में तोड़फोड़ कयलक अछि। भारतक राष्ट्रपति प्रतिभा पाटिल चुनाव में धन के प्रभाव के नियंत्रित करबाक आवश्यकता पर जोर देली अछि। धन के बल से जनताक पसंद के प्रभावित कयल जा सकैत अछि कहैत आवश्यकता अनुसार जरूरी नियम कानून निर्माण करबा लेल पाटिल सुझाव देली अछि। राष्ट्रपति पाटिल राष्ट्रीय मतदाता दिवस के शुभारंभ के अवसर पर राजधानी दिल्ली में ई बात बतौली अछि। पाटिल कहलिए जे धन के माध्यम से विकृति उत्पन्न कऽ जनताक पसंद के प्रभावित कयल जा सकैत अछि। आपराधिक प्रवृत्ति वाला चुनावी उम्मीदवार के प्रतिबंध लगौनाइ जरूरी रहल हुनक कहब छलनि। नीक चुनाव आचरण आ उच्च मापदंड से युवक के संग क्षमतावान एवं योग्य व्यक्ति के सेहो राजनीति तरफ आकर्षित हेतैक पाटिल उल्लेख कयली अछि। भारत वित्त मंत्री प्रणब मुखर्जी कहलनि जे काला धन के विषय में पूर्ण जानकारी जुटाबऽ में आ फेर से देश में फिरता लाबऽ लेल सरकार प्रतिबद्ध अछि। भारतीय नागरिक विदेश में काला धन जमा नहि कऽ सकौक एहि उपाय के विषय में सरकार जोर दऽ रहल अछि हुनकर कहब छलनि। अखन धरि काला धन के मात्रा के विषय में कोनो ठोस आंकड़ा नहि अछि, मुदा विभिन्न रिपोर्टक अनुसार भारत से 462 अरब डॉलर के राशि विदेश में जमा अछि मुखर्जी बतौलनि अछि। एम्हर मुख्य विपक्षी दल भारतीय जनता पार्टी सरकारक रणनीति के आलोचना करैत एहि मुद्दा पर सरकार गंभीर नहीं रहल आरोप लगौल अछि। विदेश में काला धन जमा कयनिहार व्यक्ति के नाम उजागर करबा में सरकार ठोस नीति नहीं अपना रहल भारतीय जनता पार्टी के कहब अछि। आपूर्ति बढ़ला के बाद भारतक राजधानी दिल्ली आ महाराष्ट्र में प्याज के मूल्य में पैघ गिरावट आयल अछि। दुनू स्थान पर प्याज के थोक मूल्य घटि कऽ प्रति किलो 5 रुपया से 20 रुपया भऽ गेल भारतीय समाचार एजेंसी जनौलक अछि। थोक मूल्य में कमी अयला के बादो एकर खुदरा मूल्य अखनो 40 रुपया प्रति किलो रहल बुझबा में आयल अछि। दिल्ली कृषि बोर्डक अनुसार प्याज के संकट आब समाप्त भऽ रहल अछि। भारतक छत्तीसगढ़ जिलाक नारायणपुर जिला में गणतंत्र दिवस से ठीक एक दिन पहिने नक्सली छत्तीसगढ़ सशस्त्र बलक 5टा जवान सहित 6 आदमी के अपहरण कऽ लेलक अछि। अधिकारी सभक अनुसार नक्सली बस के रोकि कऽ 5टा सुरक्षा जवान एकटा सर्वसाधारण के अपहरण कयलक अछि। छत्तीसगढ़क पुलिस अधिकारी के अनुसार 5 जवान छुट्टी लऽ कऽ अपन अपन घर जा रहल छल। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 19 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सिंडिकेट प्रणाली खारिजी के मांग करैत स्थानीय नागरिक तथा क्लबक युवा सब द्वारा जनकपुरक रामानंद चौक पर आ पिरारी चौक पर 5 बजे से चक्का जाम। गोरखा में बस दुर्घटना 7 गोटे के मृत्यु। सरकार निर्माण में सहमति जुटावा माओवादी आ कांग्रेस बीच विमर्श शुरू आ निर्धारित मापदंड अनुसार नाला निर्माणक मांग करैत स्थानीय वासी द्वारा जनकपुरक बंसी चौक पर 5 घंटा चक्का जाम। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।